मोरबा भेटल कनिया मन करे कुछ कुछ, मोरबा भेटल कनिया मन करे कुछ कुछ, अरे मन करे कुछ कुछ, अरे गाल करे पुछ पुछ, अरे मन करे कुछ कुछ, अरे गाल करे पुछ पुछ, मोरबा भेटल कनिया मन करे कुछ कुछ, मोरबा भेटल कनिया मन करे कुछ कुछ। बाप रे बाप, जखनी से अहाँके हम बियाह कऽ लेलहुँ हन, बुझलियै, तहिया से बुझियौ कि हमर मन पूरा हरियर रहैए, पूरा हरियर। आँय, गेल छली के सोनपुर मेला पारी खरीदै लए, लेकिन सुन्दर नारीके खरीद कऽ लऽ एली। आँय, किएकि मनपसन्द हमरा पारी ओतऽ नहि भेटल, लेकिन सुन्दर नारी भेट गेल। अब एकरे अहीँके लऽ कऽ बुझियौ जे अपन जिंदगी जे हम व्यतीत करब। हाँ हाँ। हाँ। तो खाली गाना ही गाते रहिए, आगे कुछ मत करिए आप। कियाकि आइ ओछाइन पर अकेले मच्छर मारैत रहै छली का, बुझलियै। आइ घरमे जे है पूरा सन्नाटा लगै छै, कौआ कुकुर नहि भूकै छल का, बुझली। आ कौआ काथी नहाइत पड़ैत छलै चौकी पर, झाँख मारैत रहै छली का। लेकिन आब जे यहाँ एलियै तऽ यहाँ लऽ कऽ उगबै, अहीं लऽ कऽ डूबबै, बुझलहुँ। आ दुनू प्राणी हाँ हाँ ही ही करबै, बुझलियै, आ सुख से जिंदगी अपन बितेबै। हाँ हाँ वो सब तो ठीक है, लेकिन ये सब आप डांस कितना देर करिएगा या फिर आगे भी कुछ करना है? खुशी से, खुशी से बुझियौ कि हम बेकरार भऽ गेल छी अहाँके प्यार में, पागल भऽ गेल छी। तो चलिए ना अंदर, देर किस बात का? रुकू ना, रुकू ना अखनी। क्या हुआ? अखनी हमरा जे है पूरा स्ट्रांग हुए दिया, स्ट्रांग। अरे कुश्ती आइ ने काल्हि तऽ लड़बे करबै, बुझलहुँ कि नहि? ताहि दुआरे अखनी धीरज बान्हू। अच्छा, हमसे नहीं होगा धीरज, चलिए मेरे साथ अंदर। देखियौ, एते किया औगतायल छियै, कते औगतायल छियै अंदरमे जाय लए? आइ नहीं तो प्रोटीन के कमी छै हमरा में। सीधे सीधे क्यों नहीं बोलते? 70 साल आपका हो गया, इसलिए कुछ कर नहीं पा रहे हैं। देखो, यदि एहन बात है तो साँझे से हम दूध के उठाना लगा दै छै का, आ 1 किलो के दूध यहाँ पियब आ 1 किलो के हम पियबै, ओहिमे 2 चम्मच हॉर्लिक्सो डालि देबै। मैं खुद फिट हूँ, ओके? तब काबू होतै ना देह में। सुनिए, मेरे में खुद का फिटनेस खूब है। आप 2 किलो दूध पीजिए, हॉर्लिक्स खाइए, बादाम खाइए, चना खाइए, जो खाना खाइए, बस अभी हमको कुश्ती करना है तो करना है। करिएगा ना? हाँ। ठीक है, तो अखने से हम जिम जो है फुला रहे हैं, बुझे? 1 2 3 गिनिए। हाँ। गिनिए। हाँ। 1 2 3। हाँ, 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 बहुत हो गया, बहुत हो गया। चलिए, अब प्रोटीन आया अंदर में। आप पूरा प्रोटीन आ गया। हाँ, तो हाँ। चलिए अंदर। चलिए चलिए, भगवान ना करे कि अपना दोनों आदमी के जोड़ी को जो है किसी की नजर ना लगे। चल चल चलिए। भगवान करे सबके ससुर दे, लेकिन हमरा सन के ससुर ककरो नहीं दे। आँय, बुझक तऽ बुढ़बा बुढ़ौरा ई ससुरबा की कोन काज कऽ लेलक नहि कऽ लेलक। आँय, ई तऽ हिमताइए वाला बात छै। साला के हमरा गाँवमे पूरा गाँव शोर भऽ गेलै जे रौ फलामा तोर ससुर बियाह केलकौ रौ, बियाह केलकौ। बुझक तऽ ई बुढ़ारीमे गिढ़ारी करैके की जरूरी छलै? आँय, अरे एते खगत भऽ गेलै जे ई बुढ़ारीमे ई बियाह करतै? आँय, ई तऽ हिमताइए वाला बात भेलै। बाप रे बाप, नाक कान कटा देलक, नाक कान कटा देलक हमर। आँय, जहियासँ हमर साउस मरलै हन तहियासँ बुढ़बा सनकि तनकि गेलै हमरा बुझाइए। आँय, सनकि तनकि गेलै। गेल छलै सोनपुर पारी खरीदै लए, आ से पारी छोड़िके एक आना नारीके लऽ कऽ चलि एलै हन, आ ओकरा लऽ कऽ रखने यए। बाप रे, जाइ छियै कुत्ता कमीना हरामजादाके, ई ससुरबा बेठुल्लाके 10टा बात आइ कहबै, 10टा बात कहबै। आइ पिनकले हमहूँ छियै। सब बीमारी ठीक भऽ जायत, लेकिन पेट झर्री बीमारी ठीक नहि होत का, बुझियौ। नवकी कनिया लेलियै, कहलियै हाँ हाँ ही ही करबै नीक बेजाय, आ से देखियौ, वएह कलियामे हमरा पेट झर्री शुरू भऽ गेल। आ से गेल छली दिशा फिरै लए, दिशा फिरै लए गेल छली। बुझियौ, आइ रे बाप रे, ए चलो ना, अरे! कैसे गिर गया? उठिए, देख के नहीं चल रहा था, उठिए उठिए। बाप रे, चश्मा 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 क्या है? चश्मा लीजिए, पहनिए। बस। उठिए ना, कैसे गिर गए? देख के नहीं चले क्या? चश्मा चश्मे पर तऽ ठीक छी। इएह चश्मा पहिरे के बाद हम संसार देखै छी। क्या संसार हुआ? देखै कैसे छी। गिर गए आप? की कहै छी, पेट झर्री के बीमारी हमरा परेशान केने है। कितना बार बोला कि बाहर का सामान मत खाइए। बाहर के सामान खाने से नहीं हुआ है, अंदर के सामान खाने से हुआ है। बुझे, ये चीज हमको नहीं पचता है। हाँ, जब नहीं पचे है हिनका त कथी ला बोल लऽ एलखिन, कथी ला लऽ एलखिन? धुर जाओ। आँय, ले भाई। एक बार जे बीमारी धलके पेट झड़ी के, आँय, सुलबाई जे कुत्थारी निकलल छलै, आँय, भोकंडर भऽ गेल छलै, 12,500 रुपया अब हिनका हम इलाज बारी में लगेलियै। ये कौन है? त्या दुआरे उपराग दिए ला एलियन यहाँ, त्या दुआरे। अरे उपराग देला तै दुआरे नहि एलहुँ। क्या बजावे ला यहाँ के गेल? हाँ, बहु के लिए तो यहाँ के जे जलन होई है। हाय, हमरा कथी के जलन है दियो? मेरी हमरा बात कथी के सुनिए जलन है? ना, ये कौन है? से रहित हमरा प्रति यहाँ के माया दरे तो एको दिन हमरा आके कहती जे आओ बाबूजी, मुर्गा हमरा घर में बनल है, खा लिया। हाँ, मुर्गा के रखतल जे है, मुर्गा के रखतल। हाय, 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 हाय। आप हाँ, कौन हाँ, है? करै छी, शरम विचार तऽ हेबे नहि करै छै। हाय, आ तब जाके बुढ़ा एते बड़का घर में अकेले हम जे अपने से खाना बनबै छै चूल्हा पर, कौआ काठी नहीं तऽ चौकी पर सुतल रहै छी, मच्छर मारैत रहै छी। का आँय, भूत बंगला नहीं तब अंगना घर लगै छै। हाँ, हाँ, अब ताहि दुआरे लेलियै हन हिनका, जब बेचारी चाउर के रोटी बना शरम के हमरा विचार दे। नहि होइ छै हिनका, शरम विचार नहि होइ छै। आँय, जकरा बेटी जमा रहतै, नाति नातिन रहतै, आ तब एहन किरदानी करतै, बुढ़ारी में किधारी करतै। किया नहि, किया नहि? भैया, अहाँ हिनका चलते हमरा दुर्छी दुर्छी लोक सब कहै। अहाँके मन है मटर पनीर खाके, हमरा मन नहि। आँय, हमरा मन नहि है घिरा के सब्जी खाय। ये है करेला के कौन? भुजिया। सुनिए ना। है कौन है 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 कौन है? कौन? हम ओकर जमा छियै। हाँ? ई मेरा दामाद हुआ, बुझी। लेकिन बाबूजी, ई नीक काज नहीं केलखिन। आप इसको गोर लागिए। नीक काज हम गोर कथी लागिए, बाबूजी सासुर जी हुआ। हम गोर लागे ला इसको जाइए। समझा दीजिए, बदतमीजी से अच्छी बात वाला कर रहा बात है। नहीं। वही तो समझा रहे हैं, देखिए। तोरी बहनी। अरे जुआन रहे चाहे जो है अधबेसू रहे, लेकिन सास सास हुआ ना। गोर लगिए, गोर लगिए। हम गोर लागबै नहीं, हम तो बड़का बड़की आई करबै। हाँ हाँ, अहाँ के जे करे के से कर दियो, बुझलिए कि नहीं? अहाँ तो कुछ नहीं उखड़े वाला है, कुछ नहीं। तऽ ठीक हाँ। छै, देखैत रहियौ अहाँ। काज पर से हम एलो, अचानक बैग हमरा हाथ में धरा देली कि चलू चलू चलू। आखिर बात की है? कतऽ जे लऽ जा रहल छी हमरा? कथी कहू ये, हमर बाबू तऽ नाक कान कटा देलकै हँ। नाक कान कटा देलक? हाँ। की भेल अहाँके बाबू के जे? की कहू, हमर बाबू बियाह कऽ लेलकै हँ। अरे तोरी बे, तोहर बाबू बियाह कऽ लेलकौ? हाँ। आ जाय उम्र में? हाँ ये, अहाँके हम झूठ कहम? बुझही, ई जुआनका के बियाह नहि भऽ रहल है। आँय, जुआन जहान के बियाह नहि होइ है आइ काल्हि के जमाना में, आ बुढ़बा बुढ़ारी में घिउढारी कऽ लेलकौ। अब कथी करबै, कहीं बियाह करे के मन होते वैसा कऽ लेले होते। तखन का चलिए ने समझा बुझा देबै अहाँ। बाप रे बा, गे हम समझा बुझा देबो कि ओकरा बांस कऽ देबो गाँड़ में। आँय, तोरा पता हो कि हम वार्ड नंबर छी, हमरा मुखिया तर उठल बैठल रहे है, ओहिके बाद जिला परिषद तर, मुख्य पार्षद पर, उ सब पर हमरा उठल बैठल रहैया। ई बात तऽ हम जानै छियै। आ तब जाके तू जे हे, बाप रे, हमरा तऽ कुछ समझ तो ओतऽ हमरा कथी ला लऽ जा छै, कथी ला लऽ जा छै ओतऽ? चलू ने कनिका समझाबै बुझाबै बाबूके, कहीं अहाँके बात मान लेबै। की कहते लोक सब कि मंगला के ससुर जे है बुढ़ारी में घिढारी कऽ लेलकै, बियाह कऽ लेलकै। आँय, हम कतौ गाँव समाज में मुँह देखाबे के लायक छी? ई बात तू हमरा पहिले कहिता घर पर तऽ हम नहि जैतियौ तोरा साथे। अब अहाँके हम कहि देती से हमरा बाबू बियाह कऽ लेलकै तऽ अहाँ जैतियै? अहाँ तऽ कहितियै हम नहि जैबै। ला नहि शरम जेबै, वाला नहि बात जेबै। तऽ हइए है का। चल चल, आब तोरा बाप के हम देखाबै छियौ। नहि हम बाँस कऽ देली तऽ हमरो नाम मंगला नहि। चल। सुनिए ना। तोरी बहनी, देखा ना। मेरा बहुत पैर प्यार थक जाइत रहल जाइएगा। क्या? क्या है कि बहुत थक गई हूँ मैं। मैं हाँ। दबा रही हूँ। जाइत ए जाइत देथिन, करुआ तेल आ लहसुन पका के आ बढ़िया से अतर से गतर तक मालिश कऽ देथिन, कऽ देथिन। ए, तऽ कथी ला छाती फटैया यहाँ के? कथी ला छाती फटैया? आँय, हे, हमरा छाती फटैया? आइ देखा दै छै हिनका। सबे सकाल यहाँ के साउस मरि गेल, तहिया से हम बहु बिनु बिलल्ला भऽ गेली। आँय, कहियो पूछो एलियै कि बाबू की दिक्कत होइया हिनका? ना, उमर भेलै आब चचरी पर जाइके, आ एहि उमर में कचरी खाइके मन जे करैया एकरा। दवाइए ना। 10 गोरा के बैठार कऽ के पंचायती हिनका पर बैठा। हाँ, एकदम सही बात कहि रहल छी ई सारू भाई, बात एकदम सही बिल्कुल बात कहि सही रहल छी। कह रहल कहलियै ने सही सारू भाई। नमस्कार नमस्कार। नमस्कार साल भाई, नमस्कार। देख। की कहै छी, ई बुढ़वा तऽ बुझियौ नाक कान कटा देलक, नाक कान कटा देलक। मुखिया तर, सरपंच तर, समिति तर हमर उठन बैठन होइ छल। हम वार्ड नंबर छी आ तकरा देखियौ घिना देलकै। के बजेलक अहाँके? हे, हमरा के बजा, हमरा के बजा? ऐसन करम करबो हो त के नहीं जानते, के नहीं आते हो? ए छोरी, लब लब नहीं बा, कथी लब लब नहीं बा। तोरा एको ठो लाज शरम नहीं भेला जे जर ज्वाल बेटी नाती नातनी वाला छा? कहावत में नहीं जा, बिना बजले के बजाता गाय, त्या दुआरे आप बिना बजले। ए, बूढ़ भऽ गेलै, सठिया गेली हन। आँय, बुढ़ारी में ई सब शोभा नहीं दै है, बुझलिए ना? कहियो उमर है 55 के। कहियो। हाँ। तखन से हम कहै छियै तऽ हमरा की कहै, अहाँ सब हमरा घर उजाड़े लए अयलहुँ। घर उजाड़े सारू भाई, देखियौ मानता ई है। सब उम्र में नहीं निक लगै है, बुझलिए ना? उम्र है 55 के, दिल है बचपन के। अहाँ चचरी जे पर कहबै से हम बात करब। चचरी पर जाय के उम्र में कचरी खाय के मन हम करे। खायब, हम मटर पनीर खायब। हाँ। आलू चॉप खायब। हाँ। हाँ। साहू बैगनी ना करू ना खायब। सुपारी नहीं आए एगो जेबी में सौंसका। हाँ। दियो तो फोड़ के देखते। हाँ, हाँ। फोड़ लेते सुपारी, दियो तो, दियो तो। हाँ हाँ, दियो तो। सुपारी हमरा दांत से फोड़ पार लगतै, देखियौ दांत सड़ल है, देखियौ। हे हे, निकल गेले, निकल गेले, निकल गेले सब। अच्छा ठीक है, सुपारी नहीं खाए तो मकई के रोटी खा लेबे ना मरुआ के। यौ कुछो रहै हम खा लेबै, हम अपना हिसाब से ना खेलियै बाउ। एना नहीं होय है। हाँ, तऽ मकई के जब रोटी अहाँ पकाउ। सुपारी के ले फोड़ सकै छियै। सरवन जी। मकई के रोटी हां नहीं ठीक खा है सकै छै, छियै। हम जाइ छै मरुआ के रोटी पकावेला। हाँ। बाबू खा लेते तब बुझबी हम। से तऽ मकई के रोटी पानी में भिजा के ओकरा लरम क के हाँ। आ ओकरा गुड़ि के खेबै। कबलाइती निकल गेलै, कबलाइती निकल गेलै। ओइ के रोटी पानी में धऽ के गुड़ि के खेबै। हां, आई जर जुआन के देलियै हौ उठा के, ई बियाह करे ला। अच्छा ये दोनों कौन है? मुझे कुछ समझ में नहीं आ रहा, यहाँ क्या चल रहा है? क्या कहती है आप रे, इहो मेरा दमादे हुआ है बुझी। हाँ, एगो बड़का हुआ, एगो छोटका हुआ, आ ई है गलफुलिया हमार बेटी। तो इसको तो मेरा गलफुलिया पैर बेटी छूना हुआ। चाहिए, ये आके उल्टा रौब दिखा रही है। हैं? हां, तोरा पड़ छौ। बाप रे पड़। बाप। मुँह आइयो तऽ सारू, निकले लगै छौ। इज्जते ई बुढ़वा के प्रतिष्ठा बुढ़ारी में की कहै छी, प्रतिष्ठा एकदम खराब भऽ गेलै, एकदम खराब भऽ गेलै प्रतिष्ठा। हाँ। केहनो हम तऽ मैं गोर लाग। आउ ने, कहू ने की कहै छी। ऐसन माय के हम चुल्ही में झरका देबै। हाँ कहू। कहलहुँ की? तऽ जानबे करै छियै कि हमर बहु सबेर सकाल चित्रा के झटक में टिंगा बिदर फुलबारिया चलि गेलै। से तऽ ओहि दिन से सारू देखते छियै हम ओकर नाम से जियै छियै, लेकिन बियाह नहि केलियै अखन तक। आँय, किया? एहि दुआरे कि पत्नी बर्ता मर्द छियै ने। पत्नी वार्ता मर्द हाँ, है। हाँ। लेकिन की कहै छी, अब ससुर जब बुढ़ारी में एहन किरदानी कऽ लेलकै तऽ हम नहि कऽ सकै छी आइ। किया नहि कऽ सकै छियै? एकदम कऽ सकै कऽ छियै। सकै छी आइ। हाँ। तऽ एना करू ने, ओहि बुढ़ाबा से छीन के हमरे वापस कऽ दिअ ने। अहाँके वापस कऽ दू? हाँ, मतलब हमरा के जोड़ी लगा दिअ ने। तऽ कऽ देब तऽ हमरा कथी देबै? ए, ए, सारू, ए, हाँ जे कहबै से हेतै। जे कहबै से ने, 2 किलो खस्सी के मीट लागत। अच्छा। एकटा क्वाट लागत खम्हा। एगो की दूगो लाइन के राख देब। सच में? अच्छा ठीक है, तऽ हम जोगाड़ लगा दै छी। झरी। अहाँके हाथ मैं के गोर लाग। हम मैं केना के गोर गोर लाग। लगबै? ऐसन माय के चुल्ही में झरका दे। हम भी नहीं चाहते कि ऐसी बच्ची सबका पैर छुआ, ठीक है ना? एक मिनट। चूल्ही में, चूल्ही में झरका दे तू। आ? क्या है? कहलहुँ कि ई बुढ़बा की से रहल? कैला बियाह केली, बुढ़बा में की राखल है? आँय, ई पाकल आम भेलै, ई आइ है काल्हि ने गाछ में से कहियो गिर सके। सही बात। ओनाहितो आँखि से सुझाय नहि, रतौनी धेने है, धक्का लागि जाए कतौ। एकदम आ ओनाहितो ओकरा पर अहाँ मन, अहाँके मन खुशो नहि रहैत होत, संतुष्टियो नहि मिलैत होत की? एको रत्ती। हाँ, एको रत्ती नहि। आ बुझियौ, जुआयल खीरा जे खेबै हाँ। ओहिमे बिये फुट फुट करत। पुछियौ ई की फुसर फैया कर रहल है, की फुसर फैया आँय बुझाया हमर पत्ता कटे वाला है की? आँय आँय बुझलियै, दुआरे कहै ताहि दुआरे कहै छी कि बुढ़बा के छोड़ि दिअ आ छोड़ि के जे है ए ओ नहि आबै आयल है। कथी पुत्र फैया चले? अरे कथी पुत्र कहै छै कि जे मतलब बड़ नीक है कन्या, सासू माँ बड़ नीक है। आ पाहुन अपने से देख के केलिए हन, अपने से देख के। ओ। हाँ, पारी गेल रहे खरीदे सोनपुर मेला। तऽ नारी खरीद के लऽ एलियै। लेकिन पारी के दांत नहीं पूरा भेल रहे। हाँ, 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 हाँ। इएह नारी हमरा जे देखाई देलक ओहि मेला में, आ तें दुआरे एकरा हम खरीद के लऽ एलियै 40,000 रुपया में, बुझलियै? की सोचै छी? जल्दी करू, जल्दी करू। आप जो बोल रहे बात तो सही है। हाँ। वैसे भी मुझे इस बुढ़े के साथ नहीं रहना है। तऽ तें ने कहै छी हमरा चल। साथ रहबै? आँय, रहबै? तऽ चलू ने, दू देर कोन बात के? हाँ। देर कोन बात के? चल। आँय, ए, ओकरा जवाब ओकरा दऽ कहि दियौ जे चल। हाँ, ओकरा कहि दियौ, कहि दियौ। आ की हमरा मेहमान सबसे बतियाइ छलियै आँय? हमरा बारे में आँय? हाँ, कहै छलै अहाँ बड़ सुन्दर छियै। हमरा बारे में तऽ बहुत दशहरा बड़ सुंदर है। हाँ। दशहरा है। बुझ बुझ। बात ये है कि अब मेरे को आपके साथ नहीं रहना है। हाँ। क्या कहे? क्योंकि मुझे आपके साथ नहीं रहना है, मेरे को जला हुआ बैगन के साथ रहने का शौक नहीं है, ठीक है? एकदम एकदम सही जवाब। एकदम सही बात। एकदम हाँ, सही ई बात जवाब। तो सही अरे बात है। नहीं रहबै तऽ हम छी ना। हाँ, हाँ। चलू ना। अरे क्या करेंगे इनके साथ रह के, जो संतुष्टि नहीं है कोई चीज का। हाँ। मैं जो है पूरा माइलेज दूंगी, पूरा माइलेज दूंगी। हाँ, वो तो अभी देख ही लिया था। मुझे छोड़िए क्या, हाथ, मुझे? हाथ छोड़िए मेरा। अरे या भाई उम्र में कतबो ई अंडा खेते तऽ तब नहीं फेंकते यार। हाँ। वो बात सही है। तब में नहीं यार। हम सेटअप, आप मेरा दामाद नहीं है, दुश्मन है, दुश्मन है आप। पाँच। अरे कौन ससुर? आखिरी 2 गिलास हमको और क्या होता है वो ये बुड्ढे मेरा अरे हाथ नहीं। छोड़। सारू सारू राइट के यहाँ के खस्सी के पूरा मांस, मछली दे, आ एगो खम्मा राखल रह। एकदम अहाँ जाओ। या, हम चलै छी तऽ। हाँ, हाँ, ले बुड्ढे मेरा हाथ छोड़। अरे चलू ना। बुढ़ारी के सहारा छूट चलो जाए। बुढ़ारी हे, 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 हे। या नेमहनमा। चल अपना सब की मुंह तो कैसे चल अपने। चलो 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 चलो। जे बड़ी अथी फूटल चलै छै, चल, यहाँ चल, के। चल, चल चल चल। भोगा बुझाइ छी, छी। दशहरा, जाइ छियै। ससुर जी, जाइ अहाँ के नहीं नीक हो, अहाँ के हेजा धऽ ले, ठुनकी धऽ ले, बीबी बाहर ले, बेलज्जा सब आइ बुझक तऽ एकरा सबके के बजलकै जे बिना कहले अंगना में धड़क धड़क पहुंच गेलकै आ नवकी बहू के छीन कऽ लऽ गेल। बुझियौ अपना सुखे खातिर ले रही के नवकी बहू के जो के लऽ कऽ उगब के लऽ कऽ डूबब आ से देखियौ तऽ शौक में सोहरिया केला के तरकारी कऽ देलकै आइ।